जय माता दी। हम अहाँ सबके अपन मिथिला खानामे स्वागत करै छी और आइ हम बना रहल छी भेज मटन। ई अहाँके बिल्कुल मटनके स्वादके सब्जी अछि और एहिके लेल हम मशरूम लेलियै 4 पैकेट और ई मशरूम हमर बिल्कुल ताजा अछि, बहुत ही अच्छा बनै छै ताजा मशरूमके सब्जी। तऽ ई सब्जी अहाँ बनाके खाउ, अहाँके बिल्कुल मांसके स्वाद लागत, जेना लागत कि हम मासु भात खा रहल छी। तऽ एहि ढङ्गके अवश्य अहाँ बनाउ, झटपट बनिके तैयार भऽ जाइ छै। तऽ ई मशरूमके हम 2 आधा काटि लेलियै सारा मशरूमके। आब एकरा अच्छी तरह हम धो लेबै। तऽ देखियौ हम मशरूमके अच्छी तरह हम धो लेलियै आओर एहिके हम फ्राइ करबै। तऽ फ्राइमे हम थोड़ा सा तेल लेलियै, यानि 25 ग्राम तेल लेलियै। एहि तेलमे हम सारा मशरूम डालि दै छियै आओर मशरूमके हम लाल होइ तक फ्राइ करबै। एहिमे हम एहिके मशरूमके अनुसार हल्दी आओर नमक भी डालि दै छियै, ताकि मशरूम जे फ्राइ हेतै तऽ ओकर कलर भी बहुत अच्छा आबै छै। तऽ एकरा इएह ढङ्गके अहाँ मिला लिअ आओर चढ़ा लिअ। देखियौ मशरूममे पानि छुटि गेलै आओर हमर आधा मशरूम भऽ गेलै, जतेक मशरूम छलै ओहिसँ आधा। आओर एक तरफ हम कूकरमे मसाला तैयार करि लै छी। तऽ 100 ग्राम तेल लेलियै, एहिमे हम फोरनमे 1 चम्मच जीरा, मिर्च आओर तेजपत्ता लेलियै, थोड़ा सा हींग लेलियै आओर प्याजके हम 4 से 5 प्याजके बारीक पतला पतला काटि लेलियै, ओ प्याजके हम डालि दै छी। प्याजके हम लाल करबै आओर वएहमे हम लहसुन आओर आदीके भी कुटिके डालि दै छियै, अहाँ पेस्ट भी डालि सकै छियै। तऽ सभटाके हम अच्छी तरह लाल करि लै छियै। आओर एम्हर हमर मशरूम भी देखियौ भुना रहल है, एहिमे पानि जलि गेलै आओर एकरा हम अच्छी तरह मीडियम तावपर फ्राइ करबै। एम्हर मसाला भी हमर तैयार भऽ गेल है। आब एहिमे हम टमाटरके भी हम पेस्ट बनाके रखने छी से डालि देबै आओर सबके साथमे भुनबै। मसालाके अनुसार एहिमे आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, 1.5 चम्मच धनिया पाउडर डालै छियै। अहाँ जेहन तीखा खाइ लेल चाहै छी ओहि अनुसार अहाँ मिर्च पाउडर दियौ। तऽ आब सभटाके हम अच्छी तरह भूनि लै छियै। छोटा चम्मचसँ हम 1 चम्मच जीरा पाउडर भी डालै छियै। जीरा पाउडरसँ भी अहाँके टेस्ट बहुत अच्छा आबै छै। एहिमे अहाँ गरम मसालाके जगहपर मटन मसाला भी डालि सकै छी, ओहिसँ भी बहुत अच्छा टेस्ट आबै हइ। तऽ एकरा हम अच्छी तरह भूनि लेलियै आओर देखियौ हल्का हल्का तेल भी छूटि रहल है, मसाला हमर भुना गेल है। आब एहि मसालामे हम मशरूमके डालि देबै। तऽ ई मशरूम हमर भुना गेल है, देखै छियै पानि बिल्कुल नहि है आओर हल्का हल्का लाल भी भऽ गेल है। तऽ एहि मशरूमके हम सारा मसालामे डालि देबै आओर मसालाके अच्छी तरह हम मिला लेबै। अच्छी तरह मसाला जे लहसुनमे मशरूममे मिलै छै ने, तऽ मशरूमके टेस्ट आओर अच्छा आबै छै अहाँके। तऽ एहि ढङ्गके मशरूम अवश्य बनबै जे जाउ, झटपट बनिके तैयार भऽ जाइ छै। आब एहिमे हम पानि भी डालि दै छियै। तऽ रस अहाँ जेहन राखै लेल चाहै छी ओहि अनुसार रस दियौ। एहिमे हम स्वाद अनुसार नमक भी डालि दै छियै। मशरूममे नमक देने छलियै, लेकिन ग्रेवीके अनुसार हम फिर नमक दऽ रहल छियै। 1 चम्मच छोटा चम्मचसँ हम गरम मसाला आओर सभटाके हम अच्छी तरह फेँट लेबै। एहिमे हम धनिया पाउडर भी, धनिया पत्ता भी बारीक काटिके डालि दै छियै, ओहिसँ स्वाद बहुत ही अच्छा आबै छै। आब एकरा हम 3 से 4 सीटी लगा देबै। अहाँ एहनो पका सकै छी, लेकिन सीटी लगेलासँ बहुत अच्छा ओहिमे स्वाद आबै छै। देखियौ मशरूम हमर सीझ गेल है। आब एकरा हम एक बर्तनमे निकालि लै छी। देखैमे देखियौ लगै छै बिल्कुल मशरूम मटनके जैसा देखैमे भी लगै छै। एकरा झटपट अहाँ चावलके साथ, रोटीके साथ खाइ जाउ। ई रेसिपी अगर अच्छा लागत तऽ हमर मिथिला खानाके लाइक, शेयर, सब्सक्राइब अवश्य करै जे जायब। लिअ गर्मा गर्म मटनके सब्जी खाउ।